मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। अभी जा जाओ, हमरा नाव पर बैठू, कोसी के शेयर करा दे छी। अरे बालू में घुमा दे छी पूरे कोसी। देखी हरियर पानी है, पूरे चकमक चकमक करी छै। अभी जा जाओ, अभी जा जाओ। आओ आओ आओ। हाँ सुना ना। हाँ। कोसी घुमा देबो? हाँ कोसी घुमा देब की। लेकिन एगो बात कहियो। कथी? नाव पे घूमे में बहुते डर लागी है। अब आ डराई छी कैला? हम राजा का हट्टा कट्टा आदमी के सामने में रह के डराए एको रति न डर मानू। कहूँ पलट जाए तब हो। अरे केहन केहन पलटल के तो हम ऊपरी करैत रहली है, हमर काम ही ये है। अरे लेकिन पलटी छी कि ने? पलटी छी अनजान आदमी से, हम राजा का आदमी से पलटते रे ओई नाव के तो हम पलटा पलटा करैत रहै छी ओई में। नहीं तबो हमरा चढ़े डर लगै छो। हां अहाँ कैला डराइ छी रे? ए ऊपरे में जे ब्रेकअप न भ जाइया एना के जे टूट जे जाइ छै अलग अलग, आ उ आदमी सब जे आबै छै कोसी में डूबे तो ये आदमी सब के हम ही निकाले छियै। आ निकाल के लेली पहले ऊपरी में आ ओकरा पहले मारते के मारते मारते के मारते थुथुर जका मारली, बुझलिए? त अहाँ सब त ओइ में ना ना छियै। एहन बात बोलै छै। आ ये नहीं, ने नहीं। काम करब हम सब। अहाँ सब त नहिए बुझाइ। आउ ना, आउ ना, चलू ना। ते पहले एगो बात कह, कते पाइ लेबो ई घुमनाइ? एक आदमी के 300 रुपया। गे my, गे my. I हो, तू सौसे जिला के महंग तू ही लै छो। हे सौसे जिला के महंग अहीं छी, ओहन बात बजै छी कैला? 300 रुपया ई फकटिया नाव में घुमनाइ लगती है। अरे बात ये में कथी मार्बल लगा दू? त नहीं। देखो हे सुनो, कनिका अपना सहेली के समझाइयो। की समझावे हम अपन सहेली के? अहाँ सब केहन बात करै छी? यो एकर विशेषता छै, पहले एकर विशेषता सुन लिअ। कथी सब छी एकर विशेषता? जँ हमरा नाव पर जे घुमबै तऽ कतौ न जर्किन लागत। हाँ। एकदम फर्स्ट क्लास जेहने बैसल छी ओहने जायत। हिलबो डोलबे नहीं करबै। एकदम साफ है ना, न धुआं धुकुर होइ छै, न पंक्चर होइ छै, न ठोकराई के डर रहै छै। हमरा नाव के से विशेषता है। ए। तो ओहि पर लै छी 2 रुपया बेसी कि वही ने? एगो बात कहियो, हाँ। आ पाइ जे एते लै छो? अहि रे बा, पाइ जे बेसी लै छी तऽ ऑक्सीजनो खुआएब ना, एकदम ताजा ताजा ऑक्सीजन ओहो खबै ना। ओकर पाइ लै छी कि कोनो नाव पर बैठै छी तकर पाइ लै छी? ऑक्सीजन तऽ अखनो लै छी तऽ अखनो के पाइ दिअ एहि में आ ओहि में पूरे जमीन आसमान के फर्क है। तऽ कनि मिला जुला के कम कर दह ना। आ मिला जुला के दहो ना, 10 रुपया कम में देबै। हमरा बुझाइए कन्हा भंटा की नहीं आयल छी। हे एहन बात केला बोलै छी? बोलै नहि छी तऽ। आई हा, 300 में तू 10 रुपया कम करबे तो केना हेतै? कनि ऊपर नीचा कर तऽ दो ना 5 आरो। रुपया और दू। एना करे ना, दुनू कोई के 300 में घुमा दे। दुनू गोटे के 300 में? हाँ। हे एक बात कहो। कथी? हाँ, कहू ना। ओना मन तऽ नहिए करैया, लेकिन देखे में दुनू कोई सुंदरे छी, तऽ आउ ने घुमाइए दै छी। ठीक है। आउ। चल, चल, चल। आउ। हे, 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 रुकू, रुकू। अरे बा रे, पहले गोर तऽ लागू। एकरो गोर अच्छा, लागऽ गोरो लागऽ पड़तै। पड़ै छै। लागऽ पड़ै छै, कथी लगबाबै छी हम? भेलो? हाँ, आ आब हाथ दियौ। आ पहले हाथ दियौ ने तऽ पहले टांगे दै छी। हौ, केना तू एना के के चढ़बै तब ने चढ़बै। पहले हाथ दियौ ना। हाँ, बुझै छी। अरे बाप रे बाप, देख केते बुझ। हाँ? हे, ओना कैला चढ़ू ना। तोरा तऽ मन में खोट छो। अरे बा, हमरा मन में खोट? हे, एहन बात केला बजै छी? तऽ हाथ के केला ना भीड़ देलियै या? तऽ ना हाथ में ने भीड़, तऽ अहाँके टांग एहि पर केना याद ये? तऽ एना के चढ़बै तब ने पुगबै। आ ओना के जे कहीं उनेट जायब तब? भागिए से, आ बड़ फटा छी। हे, ओहन बातो ने बोलू। अरे हमरा जकाँ शुद्ध आत्मा कतऽ मिलत? एहन ना जे करबे बिहेव राखबी ना तऽ कोनो कस्टमर नहीं आयत। केने चढ़ा? ए, पिफ्फी जकाँ छौड़ी सब नटंकी करै छै। हे? हमरा ना पर ओकरा चढ़तै। कहलियै पिफ्फी पिफ्फी जकाँ जकाँ देखै छी पर्स, एकटा पर्स जे लागत ना तऽ माथा गुलगुला एक जायत। तऽ 300 रुपया में देखलियो बड़ बढ़िया मुँह कान हौ। ई अथी कथी कहै छी, बाघ जकाँ पेलने छै, बाघ छाप। तऽ हमरा बुझायल नील नीक छै तऽ या तऽ ई तऽ सीधे चढ़ल जाइ छै माथा पर। अरे याहू जे चढ़ल छै माथा पर से। सुन न, तऽ ई मुंह कान देख के लोग के झुलाबै छै, नहि बुझली? हम कहलियै नीक घर के छै, बढ़िया पढ़ल लिखल छै, तऽ तू तऽ पूरा लहंगना बुझाइ छै। हाँ तो वही से तो तोर कैरेक्टर एते लूज हो, तै पर ना चिकन मुंह वाली के फ्री में जे घुमाबै छै। हे, ओना नहि बोल। चल के चल, एहन नाम वाला बहुते भेट हे, जेतौ। हे। बहुत भेटते, बहुत लागल छै कोसी। कैला हमर बहनी खराब करै छी यहाँ सब? अहाँ तऽ हमर माइंडे खराब कर देली। खराब जे कर देली, घुमायल आब छलै की बहुत निकलू, अथी एहन करै छी। सैर कोई नहि कराय है। तोरा सन सन बहुत भेट जाइ छै। हमरा जगह कोई नहि घुमाय। बे बे करैत रही आब तू। हमरा नाव पे एक बेरी बैठ के देखियो, खिस्सो सुनाब, रंग बिरंग के घुमायब। अरे कोसी के पुल तूरे भाई गे रो बा रे, हाथ के ते गुज गुज करैत रहलै या। उ छौरी सब जे हमरा नाव पर चढ़तै तऽ हमर हमरा नावो के मन गदगदा जैतै।